आर सब जे सभा लगनाइ आरम्भ भेलै मिथिलामे। आइ दोसर बेर हम सौराठके स्थानके यात्रा पर छी। गुजरलहुँ हँ एहिठाम कए बेर, लेकिन पहिल बेर आयल छलहुँ। ई टी वी बिहारसँ हमसभ आयल रहियै एकटा न्यूज बनाबऽके लेल, दुल्हे का बाजार। आइ दोसर बेर छी हम एहिठाम। तऽ इतिहास इएह कहैत अछि जे सौराठसँ पहिने सभा समौलमे लगैत रहै। समौलसँ पंडित धारे झा सौराठमे सभाके उठा कऽ आनलथि। मिथिलाके चौहद्दी बहुत पैघ छै। बहुत दूर दूरसँ लोकके जखन आबै जाइमे बाढ़ि रौदी एहि कारण कठिनाइ होमऽ लगलै तऽ मिथिलाके विभिन्न क्षेत्रमे कतऽ कतऽ सभा लागब आरम्भ भेल, बहुत लोकके बुझल हैत। तैयो हम जानकारी दैत छी जे सौराठक बाद सभा लागब शुरू भेलै ससौला सीतामढ़ीमे, जे एखनो होइत छै। तकर बाद तेसर ठाम सभा भेलै शुरू पूर्णियाके सुखसेनामे, सुखसेना गाम छै पूर्णिया। चारिम सहरसाके बनगाँवमे, पाँचम सुपौलके कर्णपुरमे, छठम बेगूसरायके सोकहरामे, सातम खगड़ियाके सिरनियामे, आठम भागलपुरके कलगीगंजमे। तऽ हम दहेज मुक्त मिथिला लग अपन ई आग्रह राखैत छी जे ई अभियान जे यऽ, जे आइ सौराठमे यऽ, ओ पोरका बनगाममे रहए, तेसरा कलगीगंजमे रहए, चारिम साल सिरनियामे रहए, पूरा मिथिला एकठाम होए। हमरा बुझना बम्बई, कलकत्ता, दिल्ली, नेपाल, संजोगसँ सहरसासँ हमहूँ सब ठामका लोक छी। हमरा सबके एकटा सार्वजनिक प्रयास हेबाक चाही। किछु काल पहिने मैथिली दर्पण हमरा देखबाक लेल भेटल। पंकज भाई घोषणा केलथि जे मैथिली दर्पण पत्रिका पूरा मिथिलामे भेटैत अछि। मिथिलाके जे पौराणिक चौहद्दी छै ओकरा हम खंडित केलियै है स्मारिकामे, जाहिमे कहल जाइ छै जे पूरब कोसी, कोसी तऽ आब छाती पर लऽ कऽ बहैत छथि, तऽ ताहि क्रममे हम लिखलियै जे उत्तर मुकुट हिमालय, दक्षिण गंगा के निर्मल नीरे, पश्चिम दिस चंपक वन, पूरब महानंदा के तीरे। ई जे एरिया छै एहि समस्त एरिया के हमरा सबके जोड़ि कऽ चलऽ पड़तै।